हमरा तऽ सार के मन की कहैत रहैया गोटे दे कथी अही पार की ओही पार बर्दाश्त से हमरा फाजिल भए गेल हाय कथी है पार की घूस ओहि दे पार कहिया लग में कचहरिया घूस दे बेगा तलाक ना अदालत में बोला ले छै हाँ फल्लां टैया कथी छै हमरो के नहि बुझै छियै पैसा के कमी छै भगवान देना हे ये तो कथी साइड देबै एवरी स्थिर डे से ओकरा मन जाउ ना कथी लोने हर बार आबै छियै चाबी ल शायद देबै दुश्मन के यही बे पहिले पकड़ू चाबी छोड़बै नहि हम जा ककरा दुश्मन के हे हे मारि पीट नहि करब हम कहि दै छी ककरो झै झगड़ा करे के काम नहि छै सब अखनी नहि कतऽ जाय वाला रहियै कहलियै ओहि छोड़ी लए जेबै सजना कहै छै लेकिन ई सार बान चौके मे एहन काम करै छै ने मन के जे कुटी कुटी काटि दी गे माय। आब जे हेतै ने तऽ एही पार की ओही पार ये my my गे my ये बुढ़िया हुए मैं चुली गे माय कोना गेलियै माय बुढ़िया समझा दै छियै कोना गेलखिन छोड़ि ने दियौ नहि समझाबऽ पड़तै ये रुकू ना हमरा बर्दाश्त से फाजिल भए गेल हम छै कहै छी मायके गोर लागि कऽ जाउ गोर माय गे नहि छै 1 लाख टका लगतै 5 लाख लगतै तीर के नहि ये, ये, हे देखियौ गोर लागि कऽ कहै छियै। देखियौ तऽ धरा धरि फोन करै छै ये झगड़ा नहि करब ये ए आबै छियै कथी लग तोरा तऽ ये हम ये झगड़ा जय नहि हे माँ सरस्वती तू रही सहारा बुझलह एवरीटा दुश्मन के साइड में 5 लाख खसा ये तीरबै ये ये शायद कहै छी तऽ बात बुझू ने बर्दाश्त हर चीज कहै छै छटपटी छूटैत रही केना कथी करते नहि करते हमरा तऽ बड़ डर होइए झगड़ा तगड़ा नहि कर ले 5 साल से मुद्दा मामला कर रहल छै अखनी तक नहि कुछो भेलैए आ ई बुढ़िया क्या नहि जे तखनी कोनो काम रहै छै घरमे किताब भए जाइ छै अखनी जे ओकरा अथी करि दैतियै समझा कऽ कहि दैतियै तऽ बुझि जैतियै ने उ बुढ़ियाके तऽ की कहियै जल भूखे एकदम सब पियासे सब मरे छै कोना गेल हँ कनिया हँ बाबू कथी कहै छथिन अरे कोदार लए कऽ गेलियै कन्हे बाड़ी तामलियै भूख लागि गेल ककरो न देखलियै दू मुट्ठी लाबा खाय लए कनि फड़ि जेबै दै चावल। छियै खाय लए आ बहुत ना हाथ पैर धोइ कऽ हमरा तऽ चिन्ता लागल छै ओतै कऽ कखनी कथी हेतै नहि हेतै कतऽ गेल छौड़ा कतऽ गेल बौआ कतऽ जेतै जाइ छलै दाइ लए आ ओना से फोन एलै अदालत वकील कहलकै आबै लए गेलै ओतऽ दौड़ कऽ हमरा उहे चिन्ता लागल छै बाबू एते अथीमे गेलै कहलकै आइ जे हेतै से करि देबै वकील फोन केने हँ छलै वकील फोन केलकै कहलकै अदालतमे गेलै। बेसी अइ भए गेलै उठा देतै विवाद ओहिठिना हमरा की कहब? बहुते अथी में गेल कहलकै आइ मारि देबै काटि देबै तेना हे करि कऽ गेलै। भगवान हे भगवान हमरा तऽ पूरे की कहू टेंशन से कपार तब छोड़ दहो हम आबै छियै तऽ खेबै नहि तऽ ओ समस्या भए जेतै छोड़ा छै खराब ओहो बिना लड़ाइ खेले उठा गेलै देतै। फोन जखनी एलै ने तऽ तोरा पहिने तऽ बेसी दूर रहिए एक बेर दौड़ कऽ हल्लो करऽ पड़ै छै कि तऽ नहि हमरा की था से आ निकलल बूढ़ टमकी कतऽ गेलो बूढ़ टमकी नहीं था छै अखनी समय पर समय कहियो पर। नहि साथ दै छै बुढ़िया आइ कखनो एतै हर माज उठबऽ लगतै अखनी के देखतै आ कतऽ की कर कुछो कर देतै अकेले छै उ सब मारि पीट कहलियै 10 20 टा टका छ हां छै ने दै लबन चाहो ताहो पियै लए एको टका नहि छै हमरा की कहबै सब काम छोड़ घरमे बैठल न रह छौड़ा गेलै तू दौड़ कऽ जैती हमरा हल्ला करते से नहि भेलो कतऽ गेलै छौड़ा कहै छै अदालतमे फोन केलकै तोरा घरे टा मे मुँह पूरे रहै छौ ने अदालत में फोन केलकै की भेलै अदालत में यार गए ओ 5 बरस से केस लड़ै छै लग पैसा हाँ पीछे टका छ हां गौ बाबू गौ तऽ कुछो था ने बाप जे की भेलै कथी होतै घर में मुदा रहतै जे तब छै ने ने हाँ से कहलकै बेसी पैसा हां हां वकील कहा न फोन केलकै जे जल्दी आ न तऽ खत्म भए जबही हारि जेतौ हमरा से कहलका? कथी कहै छलै एकर बेटा साइ जे हेतै जना देम करि के जेबै लड़ाइ उठा गौ देतौ बाप मारि उठा देतै और केस हमर भारी भए जेतै गौ तू रही कतऽ गेल रही कतऽ ए, ओकरा अंगना गेलियै बैठा तोरा देलकै तऽ ई कहू रात मे हम मार देबौ बहुत नाम कथी टोल मे तू बिन न फुरै छी चारू बार बैठा जब देलकै दू उड़ि चारि गेल हमरा। अंगना नहि जाइ छी ता तोहर दाना नहि पचै छौ बाबू खेलत न नहि खेबो हम हम कनिए खेलत कहै छै छौड़ा लड़ाइ कए लेतै बात बुझा हे अंगना मे की हमरा तऽ करब? ये अंगना में कुकुर चाल लगा देने ये उड़ी पुड़ी कोनो सही आबै छै अंगना में हमरा लगा हमरा दे तऽ दम जी उड़ा फूटै छै दे माय कन छौड़ा बड़ तमसायल रहै बहुते तमसायल छलै मार के लेतै ये उ आइ मार आ भुखले गेलै आब ए, अथी कथी पर गेलै मोटरसाइकिल पर हँ, खाली तोहर लीला छियौ तू हरदम अंगना मे भोर भिनसर काल बनि गेलही हमरा बेटा के लेल तू ई दशा हमरा कहिए के बेच बिकन के सब लगा देलियै 5 बरस सब मुद्दा में लड़ के हम एकदम से लड़ैत लड़ैत में सब हमर नाश भए गेलै। अपना तऽ 2 लाख पागल टका छै। कर्जा भए गेल छै। अखनी जे संगे जाइतियै ई तऽ होइतियै ने। हम केहन गेलियै छोड़ा, हमरा भोरे ने कहितियै। भोरे था छलैया। अखनी पहुँच गेलै, हाँ। हाँ, अखनी एना पहुँच। सुना ने। कथी? जाइ छै, जहने ई बुढ़बा छै तेहने ओ बकलेलहा छै। जाइ छै पैर पैर पकड़ि कऽ कहुना कऽ हम मुदा अपन जीतै पर छलियै हँ। ई की जेतै गेलै तऽ बाबू छोड़त ने। जाइ छै नहि, बुढ़बो गेलै गरमे आलिया छोड़ो। एना सुना ने। तू एना केला के हटि के आलिया पीटिह, हम जाइ छियै दौड़ले, कनि देखबै। हेतै, जाओ। ई दुनू बाबू बनरा जेतै, हम जाइ छियै। हेतै। जी उड़ल यऽ हमरा।